लागै छै इएह छियै दाइके घर। आइ जेबै, आइ अथी छै ने, तिला सकलै छियै। हँ, इएह तऽ पोल्ट्री लागै छै, इएह गल छै। जाइ छियै। ए ए ए ए, देखी ले रे, ए ए, करे जा। साला नहि तऽ एतुका बेदरा सब तऽ बड हरामी बेदरा छै। हे ई नहि चलै छै, हे ई नहि चलै छै। आइ तऽ जे ए ए साला साल सब नहि चलाउ, एना नहि कल जेतै। हम केना जेबै? हमरा खुले रे हे रे। आय। ये रे, रोड पेड़ा पर जे जे धिया पुता एते हहर पानी करे छै, तकी त ये उ के छियै रे? ओकरा नोचे छै चारो बगली से। तकी तू के छियै रे? हो, ई तऽ लागै छै सुरका के मामा जकाँ हो। हे, सुरका के मामा माना क्या के आबै छै? ओ सारू बता छै, एने कोनो चलि आबै नहि देखै छ? हाँ, से तऽ सार छै तऽ गजपिया सुटहा छै ने, सार बकने रे नहि चलैत रहै छै। रो रो दुआरि पर आबै दी, तब देख लेबै ने के छियै। आबै दस लोग छियै मगर ओकर मामा लागै तऽ हमरा ओहिने छ। हाँ, भए सकै छै ने दोसरो के कहि आ दियै। ओ भगेला लो बताबा आबै छै, ओ भए सकै छै ने। से तऽ आइ काल्हि एक से एक रंग के जाइत रहै छै। आब दुआरि पर अपने एते ने हेतै तऽ। हाँ, से दुआरि पर एतै तऽ देख लेबै। लागै छै इएह दुआरि छै। हमरा बहिन के दुआरि पर तऽ नारियल गाछ रहै। ई रहला। हाँ हौ बा, हे ई गाछ के सूखि गेलै। आब ई घर छियै कि नहि छियै, केना पता छै न? हाँ, हमरा दीदी के घर कुर्सी रह। हाँ हाँ, एगो कुर्सी छै। एगो केना लोगो बैठल तू दीदा जाइ छियै छै दीदी गे, दीदी ए, रे ई बकनरहा के छियै रे? हमरा कहलियै ने, ओकरे जकाँ लागै छै। आ, दही दही नजमान के दही बैठै ले। बाबूजी। आ, खुश रह, खुश रह। बैठो, बैठो। कहा नहीं तो बैठो, आ, बैठो। छिटा बने दिए रे, कोई कुर्सी दही ना मर में। टांग आर मोड़ायल छै, यहाँ बढ़िया हेतै। आ कुर्सी छिटा टूटि जेतै, बकरी बच्चा झाँपै छियै ने, राख ने ने। अच्छा, चलो बैठो, ए, बैठो। ए, पक्का ना बैठबै? आ कुर्सी पर बैठू ने, कुर्सी। बाप रे। तनी कतऽ से हमरा एलै? कहलियै छिटे बढ़िया हेतै। ए मादर चोद के टांग हाथ टेढ़ घोंच छै। ए, बैठा ने नीक से। नीक से कान जगह आ भए गेलै, भए गेलै। आ की कुशल समाचार छौ? बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया। बड़ा टाइम से एलौ। सुरका रे, पानि नहीं मामा एलौ। बैगन। बौआ बोलै छै बौआ के। हाँ हाँ, अरे ना ना, अभी ने रे बकनढ़ा गजनढ़ा एलौ या की केना टांग हाथ हम देखै छी। तकी पानि नहि, पानि नहि दे, मोर मेजमान एलै तऽ छै ने कुशल समाचार बढ़िया। बकनेर ककरा कहलियै? ओकरा कहलियै, नहि देखलियै छीटा दए देलकै बैठै ला। नहि बुझलियै, अथी रहियै ने तिला संक्रांति। हाँ। भाई जे छै ने, हाँ, अथी आर बनेलकै लाय आरू। हाँ। कहलियै की जे जब दाइ इतना दए आबै। नहि दे अयतै नहि, एहिमे सब कोइ अपना अपना बहिन ठिना जाइ छै ने तिला संक्रांति पाबनि मे। हाँ हाँ। भने एलहो। खाली के हमहूँ चलि जाइ छियै। आ नहि, भने एलहो, बहुत बढ़िया एलहो, जे नीके केलहो। सनेस तनेस तेरी माय के रे, कोने गेलही रे? आबि गेलै, आबै छै, आबै छै। सार छियौ कि कपार छियौ? बाप रे बाप, देखिए से पानि लए के एलियै रे। मामा। मजा के करैत रहै छी? मामा किया करै छी? मजा करै एगो छै, पानि मजा। लए के ने, पानि दे। मामा, तू पानि पिए छ? हाथ घड़ी मजा कर जा, धैले थप्पड़ मारत आ बेदरा खदरा छै। नहि, कोनो बात नहि छै, छोड़, कोनो बात। आ, सनेस। नहि, ले ले सनेस, ले सनेस। ए, तोरा अपना से मामा देतौ, अपना हिसाब से दियौ सनेस। की सब देबै? भगना अहींके छी ने। हँ, भगना किया? अच्छा, एक नमहर भए गेलै। अहाँ तऽ 10 साल पाबै छै तऽ की चिन्हबै बाप के हुरिया? चिन्हबो नहि करै छै, भगनो के चिन्है छ। बाबू हौ। हाँ? ई तऽ जानि गेलो, ई तऽ मौगिए वाला उ ब्लाउज पिन के चलि आयल छौ। भाइ मारब, धैले थप्पड़ मारब जब मुँहे झाड़ि देब हम। ए, ठीके कहै छौ। हाँ? ई तऽ लागे मौगिए जकाँ होइ सर। ए, हाफ शूटर छियै के नया डिजाइन छै, हाफ शूटर। हाफ सूट, half suit, half. Half shooter छियै नया मॉडल मे। ओ तोरा माय के रे, ओ तोरा माय के, ई कोन हाफ शूटर आइ काल्हि चललै या रे? उ मौगी सब नहि पिन्है छै। हम इएह छी। ई अल्लाह छै अपन मौगी के पिन्ह के चलि रहै। हे माधर के, की हमरा मुंह नहि ताकै के मन छै। ओ खोलेबो कि नहि खोलेबो? हम धैले तऽ अपन तोरे मारब हम। तोहर कपड़ा की भेलो बाबूजी? हाँ। नहि बुझलियै, ठंडा रे ने। हाँ। रौद करलकै। हाँ। सबटा खींच देलियै। आ तऽ ई कनिए के ब्लाउज पिन्ह के चलि एलियै? नहि, घर ट्रंक से निकाललियै ने, यहाँ आबि गेलै तऽ कहलियै पी हे मादर चोद, नहि तन यहाँ कुछो से कुछो पिन्ह लेला, चलि देला। 10 गोरे रास्ता पेड़ा देखने हेतै, की कहने हेतै? ए, खोलबा कि नहि खोलबा? बे माता तू खोलवा की ठंडा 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 लागि जेतै तऽ। बेल्ट देखी है ना माता जी के बेल्ट देखी रे हमरा तऽ कुछ ना फूले एहिमे छै। एकरा नहि घुसबले रह एहिमे। दोसरो के जन्म देतियै माधर चो तो सोहत ई के छियै ई? ई बफलर छै बफलर बाबू। पादर जो बढ़नी ले लेलकै यार रे मफलर के बढ़नी बोले पादर तोरा दिमाग नहीं काज करे छै रे। एना किया करै छै अहाँ सब अब बाबू? बैठा बैठा नीक से बैठा बैठा ना ला दियो सनेश दियो बेदरा सब कोने मामा सने सने अरे बाबूजी बड़का बड़का आइटम रखने छियै। तऽ दियौ ने एकदम भैगना के देबै की देबै माधर तोरी बहिनी ने तनी की निकालि के लगे आ पापा। के छियै रे ई वरना ने लो रे? नहीं रे, सुरगा के फराक की ए सुरका के फराक पीनते माथा खराब छै फराक आरू की कहो कोच कैच के ने या तुम। बाबू! हां। ई मामा नहीं तऽ पूरा बकने छै बकने। ए बता की मामी के जमफर कुर्ती फाड़ा लए के एलो रे माधर और कोन या टॉम के जंत के ले रसगुल्ला कच्चा पका छै। की ने निकल जाइ छै देखिन और मिठाइयो हेतो। मोर से बाबू हो। हैं? ई तऽ बकरी के खा लेने रहो। तोरे लेने रहै छै। भगला मोने राखला की सार धैले थप्पड़ मारब या केकरा प्याज हेतौ? दो। लाइ नहि रह लाइ कहाँ छै लाइ के लागलै ई तोरा हेतौ? नहीं का हेलो। नहीं। दोसरो के जन्म देतिए धरती पर नहीं ओने फेकला की हमरा। तोरे साइज के छै। नहीं आर वो धलो। बाबूजी मला सारा सानिया से लाए मुरी मादा तोरा बने का। दाय कतऽ छै दाय? दाय जे छ ने दाय तोर आइ काल्हि चुलमुलिया भए गेलै या। की भेलै? कोन ओ श्यामो तेमो खोलि देलकै मादर चोद हमे कहै छियै घर अङ्गना मे रह एकटा ले लै छै डायरी फाइल मादर चोद कोर्ट कचहरी कते कहाँ बौआल ढौआल घुरै छै। नहि छै। है, की पूछै छै तोहर बहिन छियै कि की छियै मादर चोद हमरा कोखि मे जनम लेने रहतै मारि देतियै नून तून चटा कऽ हम। तब केना करबै तब? तोहर बहिन नहि छौ घर पर बाजार घुमै छ 8 बजे राति के एतऽ। मामा हो रसगुल्ला आर लए के नहि एलऽ? रसगुल्ला के कोबी बनै छै। रास्ता में रसगुल्ला लाइ छौ रस्ते में रहि गेलो। बेदरा से नोच लेलकै कोने ने गिर गेलै। एहिना नोच पटक करै छै मादर चोद। सुना बहिन नहि छौ घर पर बाजार गेलै या। हां। अगर बहिन के भेंट करबह 8 बजिया ट्रेन छियै तोहर बहिन टाइम से 8 बजे राति के घर आबै छौ। रहबह तऽ रह जाबह तऽ जा। नहि घर आबै गाय माल छै ने एते देर केना रुकि सकै छियै? मामा हो जा जही रास्ता से वही रास्ता से जा। जाड़ में रसगुल्ला तऽ कपड़ा लए के नहीं एलऽ 50-60 टका दए दे ने मामा खर्चा दे। अरे सार गाजा सब पी गेलै ओ 50-60 टका देखै नहि छी ढाल ला बगल। अरे जबह तऽ दिह हमरा जाय पड़तै बाप दिशा जबह तऽ रहबह तऽ रहिया जबह तऽ जा हम जाइ छियौ। मामा रहि जा ना रहि जा। नहि अब दे छोड़ दे मानै छौ? नहि छै लेकिन ई बेलौज दए दे बड़ा नीक लागै छै। बैठन आबै छै फोन कर दै छियै कहबै आबै जल्दी। छोड़ दे बैठन गाय माल छै तऽ केकरो देखै नहि बैठबो। बोला नहि